तऽ हुनकर अंगराग एहन सुन्दर लगै छनि, लोग क्रीम पाउडर फेशियल ब्लीच करा के सुन्दर होइया, भगवान गोबर माटि धूल मिट्टी लगा लैया। सुंदरे किम न सुंदरम, जे श्याम सुंदर छै हुनका तऽ हर चीज सुंदरे लगते। धूल में लिपटल माधव केहन लगैया तऽ रसखान साहब वर्णन केने रहथिन। धूली भरे अति शोभित श्याम जू, तैसी बनी सिर सुंदर चोटी, खेलत खात फिरे अंगना, पग पजनी बाजत पीर कछोटी। वाचवी को रस खान विलोकत, बारित काम कला निधि कोटि। अरे काग के भाग का कहिए, जो हरी हाथ से माखन रोटी लेके भाग्यो। ओहि कौआ के भाग भी केहन, एक दिन भगवान माखन रोटी खाइ छलखिन और कौआ हाथे से छीन के लऽ के चलि। भगवान कन्हैया बहुत सुंदर सुंदर चमत्कार केलखिन। कन्हैया कहियो गाय के सींग पकड़ के लटक जाइ छलखिन, तऽ कहियो बछड़ा के दांत गिनऽ लगै छलखिन। गाय के बछड़ा के दांत कएटा छै। कहियो जलैत लकड़ी चूल्हा में से निकालि के घुमेबऽ लगै छलखिन। कहियो चंदा मामा के लेल उठि जाइ छलखिन। कहियो कहियो छुरा हाथ में लऽ कऽ वीर के तलह तलवार घुमेबऽ लगै छलखिन। एक से एक लीला भगवान केलखिन। एक एकटा छवि के देखे के लेल ब्रज गोपी ललायित रहै छलखिन। भगवान माखन चोरी केला है। प्रभु के मन में भेलनि, चलू एहि बामना के, ब्रज के बामना के मनोरथ के पूर्ण करी, घर घर में जाके दर्शन दी। लेकिन बहाना की, कोन बहाना लोग के दर्शन दी। क्रीड़ा करत समय एक दिन भगवान सवेरे सवेरे सब ग्वाला के इकट्ठा केलखिन और कही छथिन, अरे ब्रजवासी, आइ एकटा नया खेल खेलब। भगवान के सखा कही छथिन, कोन नया खेल? भगवान कही छथिन, आए हम चोरी चोरी खेलेंगे। ब्रजवासी कही छथिन, दारी के चोरी करबे सिखाएगो? मैया सुनेगी तो पिटाई करेगी, छठी के दूध याद आई जाएगो। भगवान के यदि हम रुपया पैसा की चोरी ना करें। ग्वाला बोले, भैया फिर काहे की चोरी होए? भगवान बोले, मैं माखन मिश्री की चोरी किए करेंगे, खैबे पीबे की चोरी चोरी ना माने जाए। भगवान के सखा के ही छथिन, कन्हैया तेरे घर में का भूखमरी पड़गो, चोरी करोगो? भगवान कहै छथिन भूखमरी तऽ नहि एलै। कहलखिन तऽ की भेलै? 9 लाख गए तेरे नंद बाबा को, दूध दही के भंडार होए, फिर चोरी करोगो? कन्हैया बोले मेरे घर तो कछु की कमी ना है, पर या श्री रामा से पूछ, मधुमंगल को देख 1.5 हो हड्डी होते जा रहो है। जब मैंने या से पूछो भैया इतनो दुबलो पतलो कैसे होएगो, इतनो कमजोर कैसे हो रहो, तो सवेरे एक ग्वाला जवाब दियो, का करूं भैया दूध दही माखन की कमी ना आए, पर मैया ले जाए के मथुरा में बेच आमे, सगरी दूध दही मथुरा में बेच आवे, खाए को तो मिला ही ना, अब बचते रहेंगे तब ना। देखो भैया गैयन की सेवा करवे को हम सब ग्वाला, गैयन को सेवा करवे को हम सब ग्वाला, आ दूध खा जामे तारा पट्टी वाला, दूध पी जामे मथुरा वाला। भैया मथुर हमारी दूध खाए खाए के यदि ऐसे ऐसे बेचते रहेंगी मैया तो मथुरा वाले तो पहलवान हो जाएंगे मेरो दूध खाए के। गौ रसी यदि गौ सेवा हम करेंगे तो गौ का आनंद, रस का आनंद भी हम ही लेंगे। भगवान के सब सखा ने एक ही सुर में कहा ठीक है कन्हैया, तो चलो आज से ही चोरी करें। चोरी करें कहां? चलो अपने अपने घर में चोरी करें पहले। भैया पिटाई होगी तो अपने ही घर में ना, मार पड़ेगी तो अपने घर में। यदि अपने घर में पास हो जाएंगे तभी तो पड़ोसी के घर के लिए सोचेंगे। अपने घर में चोरी करके यदि पास हो जाएंगे तो प्रमोद महाजन के घर में जाएंगे चोरी करवे। सगरी सब खा अपने अपने घर में गयो चोरी करवे। अब चोरी विद्या में कितनों सखा पास भयो, कितने फैल भयो, विफल भी भयो। सवेरे अगले दिन सब सखा पुनः इकट्ठा भय। भगवान ने पूछा चोरी कैसी रही, केना रहल चोर? भगवान के सखा के जे चोरी करबे सिखाइबो, मैया पिटाई कर करके कमर तोड़ दियो। मुंह पे का बीत रही, मुंह से पूछ कन्हैया। अहाँ बात में आबि गेलहुं चोरी करे के लेल। अरे जीवन में पहिलुक बेर चोरी कर गेलहुं, ओहो पकड़ा गेलहुं, मैया बड मारि मारल, पीठ लाल कर दी भैया। हमारे बाप दादन ने कबू चोरी करब सिखायो ना। भगवान ने कहा बाप दादा चोरी करना नहीं सिखाया, लेकिन आज से चोरी करना हम सिखाएंगे। चलो आज से परीक्षा शुरू, आज से हम सिखाएंगे चोरी कर। अपना मंडली बनाओ, विद्या विद्यालय में भर्ती हो जाओ। आज से यह मंडली को नाम पड़ जाएगा बाल गोपाल चोर विद्या प्रचार मंडल। भैया मेरो चोर मंडली में कौन कौन भर्ती हो, जरा हाथ उठाओ तो। मेरे चोरी मंडली में कौन कौन भर्ती होंगे? चोरी करना सिखा देंगे। बताइए कौन कौन चोरी करना चाहेंगे? हाथ उठाइए। के सब चोरी कर चाह, हाथ उठाओ। देखियो प्रमोद महाजन और उनकर बगल में। अरे भैया ऐसा ना हो दूसरों के घर में चोरी करे तो तोरो घर में चोर घुस जाए। भैया आज 5 दिन हेगो दूध को दर्शन ना भयो। यहाँ से जिनको जिनको घर भैंस गैया लगे वह को घर जाऊंगा आज चोरी करने को। काजी दूध के दर्शन भयो? नहीं नहीं भयो। मेरो राम कुमार तो तबला पीट पीट के बीमार है गो, दूध या को ना मिलो या से। भगवान ने कहा आज से अपना मंडली बनाएंगे। इस मंडली का नाम बाल गोपाल चोर विद्या प्रचार मंडल। आप सबको चोरी करने में निपुण कर देंगे, कहीं जाके चोरी कर सकते हैं, इंटरनेशनल चोर बन जाएंगे। फिर महाराज भगवान के मंडली में चोरी के सदस्य बढ़ता गया। माखन चोरी लीला भगवान ने प्रारंभ की। भगवान ने ब्रज बामनाओं की मनोरथ पूर्ण करने के लिए ये माखन चोरी लीला की। ये माखन चोरी नहीं, ये मन की चोरी है असल में। अब गोपियन के तो दर्शन के उत्कंठा जगे, सोई मैया से शिकायत। भगवान के दर्शन के लिए गोपी के दर्शन दिले हैं लीला केला। एक दिन जसोदा के आंगन में जखन भगवान नाची छलखिन, गोपी के क्यों कहल के गोपी के जितने आहा कहिया कन्हैया के ओ नृत्य हम देखा, हमरो मोनहिया एक नजर जाके ओए कन्हैया के देखी, लेकिन ई बुढ़िया सौस मरबो ने करी छे, ई अपना भरि दुनिया घूमि अबैया और हमरा कतौ नहीं जा दैया। हमरो मोनहिया ओई कन्हैया के दर्शन करी एक झलक, लेकिन सौस प्रतिबंध लगा देने छे गोपी के। देखियो ई सौस बहुत खतरनाक होइ छे, है छे ना? हाँ, आइ काल्हि के तऽ बहिन सब देवता के कबुला करैत रहै छथिन, हे भगवान हमरा ओहि घर में स्थान देव जे घर में बूढ़ा बुढ़िया पहिने से ऊपर चलि गेल होय, हम आजाद रह, केओ टोके वाला रोके वाला नहीं है, जे मोन हैत पहिरब खर्चा करब मलिकन बनि कऽ रहब, लेकिन से नहीं हेबाक चाही। ताहि हेतु सास के सेवा करू, यदि साउस के सेवा करबै तऽ काल्हि अहूँ किनको साउस बनबै, अहूँ के पुतोह अहाँ के सेवा करत। यदि आइ अपन साउस के अनादर करबै तऽ काल्हि अहूँ के केओ पुतोह अहाँ के घर से भगा देत। एहि लेल भेद नहीं करी, अपन बहू के बेटी के तरह मानी। प्रेम से कहियो माखन चोर भगवान की। ओ मक्खन चोर भगवान के बारे में सुनी। मोनक चोरी माखन चोरी करे चोरी चोरी, आ चोरी क के आँख देखाबै करे सीना जोरी। मोनक चोरी माखन चोरी करे चोरी चोरी, आ चोरी क के आँख देखाबै करे सीना जोरी। तैयो चोर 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 नहीं कहियो। एकटा भक्त कहै छथिन कथी ला ने कहिया, किया कि सब हाथ उठा को कन्हैया बुरा मान जेतै यो, कि लाला बुरा मान जेतै। कन्हैया बुरा मान जेतै यो, कि लाला बुरा मान जेतै यो। मोनक चोरी मक्खन चोरी करे चोरी चोरी, चोरी कके आँख देखाबै करे सीना जोरी। मोनक चोरी मक्खन चोरी करे चोरी चोरी, चोरी कके आँख देखाबै करे सीना जोरी। तैयो चोर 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 नहीं कहियो। अरे रे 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 रे, तैयो चोर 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 नहीं कहियो। और अहियो में जे अपना आप को चोर है बैसल, जे सब चोर छियै ओ ताली नहीं बजा, क्या तो चोर तो ताली नहीं बजेते नहीं तो जाग जेते बगल वाला। जे चोर नहीं छियै हाथ उठा ओ ताली बजा के और साउंड वाला के नाल के में आवाज दियो, ए वाला में साउंड में। कन्हैया बुरा मान जेतै यो, के लाला बुरा मान जेतै यो। मेरा हाथ सब चोर नहीं छे तो ताली बजाओ ना। राधे राधे। हरगी वृंदावन के कुंज गली में मुरली बजाबै छै, मुरली बजा के काना हे यो, मुरली बजा के काना मोन के चोराबै छै। वृंदावन के कुंज गली में मुरली बजाबै छै, मुरली बजा के काना हे यो, मुरली बजा के काना मोन के चोराबै छै, मुरली बजा के काना मोन के चोराबै छै। तो यो चोर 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 नहीं कहियो। रे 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 रे, तो यो चोर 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 नहीं कहियो। कथी ला न कहियो चाची, सब हाथ उठा लियो। कन्हैया बुरा मान जेतै यो, के लाला बुरा मान जेतै। कन्हैया बुरा मान जेतै यो, के लाला बुरा मान जेतै यो। ताली बजाएगा। हाँ, गोकुल के घर घर में जाके माखन चुराबै छै, पगला परगना झुट्टे नोर बहाबै छै। गोकुल के घर घर में जाके माखन चुराबै छै, पगला परगना झुट्टे नोर बहाबै छै। तो यो चोर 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 नहीं कहियो। अरे रे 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 रे, तो यो चोर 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 नहीं कहियो। एकटा भक्त कहै छथिन कथी ला ने कहिया, किया कि सब हाथ उठा लिया चाचा हूँ सब भजन में अंत में छियै। कन्हैया बुरा मान जेतै यौ, गे लाला बुरा मान जेतै। कन्हैया बुरा मान जेतै यौ, गे लाला बुरा मान जेतै। आ कन्हैया बुरा मान जेतै यौ, गे लाला बुरा मान जेतै। आ कन्हैया बुरा मान जेतै यौ, गे लाला बुरा मान जेतै। कन्हैया बुरा मान जेतै यौ, गे लाला बुरा मान जेतै यौ। प्रेम से कहियो माखन चोर भगवान की जय। गोपी कहै छथिन, हे कन्हैया, ई सौस तऽ कहियो जा नहि देत अहाँके देखै लए। कोना देखब अहाँके? देखे बिन कान्हा जब मन नहीं माना। अरे आँख क्यों मारती हो? इन आंखों से आज हमने ब्रह्म को पहचाना। अरे इन आंखों से ब्रह्म को नाचते देखा, कृष्ण के चरण कमलों में हम सबको मन को लगाना है। अरे गोपी का एक ताना है, उल्हन तो भगवान से मिलने का बहाना है। गोपी उल्हना के बहाना भगवान का श्याम सुंदर का देखे के लिए विचार कर रहल छथिन। सौस गेलखिन शिव जी के मंदिर में पूजा करी। सौस के दादी के दादी तक्कर दादी के समय के मटकी रहे, ओहि मटकी पर पत्थर मारलखिन, मटकी गेलै फूट। गोपी सोचै छथिन आब तऽ हमर सौस हमरा मारत, आब की करब? केस तेस के खोलि लेलखिन, जेना भूत कपार पर चढ़ि गेल हुए, पूरा फैला लेलखिन, कन्नाइ शुरू कऽ देलखिन बीच आंगन में। सौस शिव जी के मंदिर से पूजा कऽ के एलखिन। सौस देखलखिन जे पुतोह के कान अछि गोपी के, कहै छथिन कानिया है, किया कानै छ, की भेल? गोपी कहै छथिन, माँ ओ नंद के छौड़ा घर में आबि के माखन के मटकी के फोड़ देलक, आ जखन पकड़ा गेलहुँ तऽ हमर केस पकड़ के घिसिया घिसिया के मारल। साउस कहै छथिन, "ऐं, तोरा मारि देलकौ? ओहि नंद के छोरा के एतेक हिम्मत, हमरा घर में आबि कऽ हमर पुतोह के मारि दिया? कनिया, हम यदि जेबै तऽ बात बड़का बढ़ि जेतै, एना कर ने तू ही चलि जा, ओहि नंद के छोरा के सबक सिखा के अबिया। गोपी के जे मन में इच्छा रहन भगवान के दर्शन के, से पूरा भऽ रहल छै। ओहि मटकी के टुकड़ा सब लऽ कऽ गोपी सब जा रहल छथिन जसोदा के आंगन। जसोदा मैया जे खिड़की से गोपी के झुंड देखलखिन, तऽ सोचै छथिन आइ नहि तऽ हमरा घरमे भगवानक पूजा छियै, नहि बेटाके जन्म महोत्सव छियै, फेर ई गोपी हमरा घर दिसन किया आबैया? जरूरी लाला कोनो नाटक के नहि हेतै। भगवान श्याम सुंदर घर में जाके सुति रहलखिन। गोपी एलखिन आ मैया जसोदा के कहै छथिन, हे जसोदा, अहाँके लाला कतऽ गेल? कहलखिन की भेलै? कहलखिन की भेलै अहाँके नहि पता यऽ, भरि गाम हल्ला भऽ गेलै, अहाँ कान तक आवाज नहि गेल। कथी के आवाज? कहलखिन छै सौंसे हल्ला, हो छै सौंसे हल्ला हल्ला हल्ला, छै सौंसे हल्ला, गाम गाम में सोरियो नंद के छौरा छै बड़का चोरियो, नंद के छौ चोरियो के छौरा छे बड़का चोरियो, नंदी के छौरा छे बड़का छोरियो। छै सौंसे हल्ला हल्ला हल्ला, छै सौंसे हल्ला, गाम में सोरियो, छै सौंसे हल्ला, तारापट्टी में सोरियो, छै सौंसे हल्ला, तारापट्टी में सोरियो, नंद के लाला छै बड़का चोरियो, नंद नंद के लाला छे बड़का चोरियो, नंद के लाला छे बड़का चोरियो। चोरियो। एहो साउंड वाला भैया या को काहे परेशान करे तरह, सुधर जा ना तो हमारे तबला वादक वाला खिसियाई तो तोहरा के सुधार दे। बोली वृंदावन बिहारी लाल की जय। सब ब्रज के गोपी नंद के लाला के शिकायत मैया जसोदा के सामने केलखिन हँ। प्रेम से सुनबी शिकायत आनंद आयत। की उल्हन दिलखिन हँ भगवान के देखे के लेल। बतसान मुंचन कुचीद समय क्रोश संजात हास अस्त्यं स्वादयत्यदधिपय कल्पितैहस्तेययोगै मरकान भोक्चन विभजति सचन्नति भाण्डविन्नति द्रव्यालाभै सगृह कुपितो यात्यु प्रकोशयातो काम। एकटा गोपी शिकायत करै छथिन, हे जसोदा, अहाँ के लाला हमरा घर में जाइए और गाय के बछड़ा के खोल दैया। जसोदा कहलखिन, गाय के बछड़ा के अगर हमर बेटा खोल दैया तो एकटा काजे क के अबैया ने बछड़ा चोरी ले चलि जेतै। गोपी कहलखिन, ना ना ना, बतसान मुंचन कोचीद समय, बछड़ा केखन खोलैया? जखन दूध दुहे के समय होइ छै, ओइसे 1 घंटा पहिने सबटा दूध गाय के बछड़ा पी जाइ छै। एको बूंद दूध नहि लगै छै। जखन दूध निकाले जाइ छी तब गाय मारऽ लगैया। जसोदा कहलखिन एकटा काम किया नहि करै छियै, हमर लाला के नजर के बहुत डर होइ छै, कनि आँखि देखा के डरा देबै। कहलखिन डर ककरा? अहाँ के लाला के। अहाँ के लाला के डर नहीं है। जखने हम डरेबै छी आँखि देखा के, अहाँ के लाला हंसऽ लगैया। जखन अहाँ के लाला के मुखमंडल पर हंसी अबैया तऽ हिनकर हंसी में ओ जादू छै, यदि ई हंसल तऽ बुझियौ सामने वाला फंसल। तेरी मंद मंद मुस्कनिया पे बलिहार राघव जी, जय हो जय हो, बलिहार राघव जी। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे बलिहार राघव जी, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे बलिहार राघव जी, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी। हिनकर जे मुस्कान छै ए जसोदा, ओ मुस्कान लोक के पागल कऽ दै छै। जखने के देखा के हंसे डरेबै छी तऽ खिलखिला के हंसैया, हमर गुस्सा शांत हो जाइए। दोसर गोपी कहै छथिन जसोदा अहाँ के बेटा चोरियो कर जाइए। कहै छथिन जसोदा मैया हमर लाला चोरी। गोपी कहलखिन हाँ अहीं के बेटा चोरी। कथी के चोरी? माखन मिश्री के चोरी कर जाइए। जसोदा कहै छथिन यदि हमर बेटा अहाँ घर में माखन मिश्री के चोरी कर जाइए, एकर मतलब छै अहाँ प्रेम से खाय ल नहीं दैत हेबै, अहाँ घर में जाइत हैत तें चोरी कऽ के खाइए। गोपी कहै छथिन हे जसोदा जखन अहाँ बेटा के हम प्रेम से माखन रोटी खाय ल दै छी थाली में, तऽ की कहैया हम कोनो भिखमंगा के बेटा छियै जे अंगने अंगने मांगि के खेबै। चोरी करैत यदि पकड़ि लै छी कोनो दिन, की कहैया भाभी जी आइ छोड़ दिया, काल्हि से चोरी नहीं करब। और कोनो दिन की कहैया ई अहाँके घर छी, हम तऽ अपन घर समझ के घुसि गेल रहूं। किएक तऽ हमर घर के दरवाजा अहाँ घर के दरवाजा एके रंग यऽ, कोनो बात नहि, काल्हि से नहि आबै, छोड़ि दिअ। तेना कऽ भागि जाइए। जसोदा कहलखिन, मानलो हमर लाला अहाँके घर माखन चोरी करे, कतेक माखन चोरी करैत हैत? 100 ग्राम, 200 ग्राम। तै माखन लेल उल्हन दै लए एलहुँ, लऽ जाउ हमरा घर से कतेक माखन चाही, लेकिन उल्हन नहीं दिया। गोपी के छथिन जसोदा, अहाँ के लाला असगरे माखन खाय लए जाय तखन ने, हिनकर तऽ पूरा मंडली बनल यऽ, बाल गोपाल चोर विद्या प्रचार मंडल, बंदर के माखन लुटेबैया। हे जसोदा मैया, माखन खाइया तऽ बुरा नहीं लगैया, पूरा मंडली संग जाके खाइया तैयो बुरा नहीं लगैया। माखन खेला के बाद कम से कम मटकी के ते सही से छोड़ दे। मटकियों के फोड़ दे। जसोदा कहलखिन, यदि हमर लाला मटकी के फोड़ दैया तऽ एकटा काज करू, आ काल्हि से अहाँ अपन मटकी के मटकी के छीका पर टांग दियौ। टांगल छै, जकरा सीख कहै छियै ओकरा ब्रज भाषा में छीका कहै छियै। छीका, ये मटकी के छीका पे टांग दियो, लाला का हाथ जतै नहीं, मटकी फूटतै नहीं। गोपी कहलखिन, सेहो क क देख लेलहुँ, मटकी के छीका पे टांग के बड तेज अहाँ के लाला या, एकटा पर एकटा, एकटा पर एकटा, एकटा पर एकटा चढ़ जाइए। सब से ऊपर श्रीमान जी चढ़ गेल और मटकी के फोड़ देलक। मटकी फोड़ के भाग जाइए। एकटा गोपी कहै छथिन, अरे मैया हमरो दुख सुनू, हमरा घर में नहीं गैया नहीं गौरस, दूध दही के कोनो काजे नहीं, क्या त गया तो अछि नहीं। हमरा घर में गलती से एक दिन अहाँ के छौड़ा घुस गेल, घर के कोना कोना में ताकलक, छान मारलक, खाइबे के कछु ना मिलो भैया, किछो नहीं मिलल। जखन बहुत देर भ गेलै, किछु नहीं भेटलै, तखन खिसिया के कहैया, हे राम, कोन मरघट घर में आबि गेलहुँ, ई घर छियै कि शमशान घाट छियै? एकरा घर में तऽ खाइयो पीबै के कोनो चीज नहीं भेटल। जखन देखलखिन खाय पीबै के चीज एकोटा नहीं रहे, तऽ हमर बेटी सुतल रहे पटिया पर, हमर बिटिया के सुतल रहे पटिया पर, हमर बेटी के चुटिया के चोटी के चुटिया के पटिया से बांधि देलक और हमर बेटी के कान में जाके कहिया कि हौआ हौआ, जकरा कहै छी गाम घर में बच्चा के डरबै लेल बुइया, बौआ सुति रहने तऽ बुइया पकड़ लेतो, एकरा ब्रज भाषा में कहल गेलै हौआ। अरे हौआ, जखने हमर बेटी के कान में कहिया अहाँ के बेटा हौआ, हमर बेटी उठ के खराब हो गेलै तऽ पटिया लेने खराब भेलै। कहै छै मैया मोय हौआ पकड़ लियो हौआ। जखने हमर बेटी कनै छै तऽ अहाँके लाला खिलखिला के हंसैया। नहीं राखू खाय पीबै के सामान तऽ हौए नहि आयत पकड़ै ला। गुस्सा तऽ बहुत आयल, लेकिन अहाँके छौड़ा तिरछी नजर कऽ के भागि गेल। भगवान देख रहल छथिन ई और की शिकायत करत। एकटा गोपी कहि रहल छथिन मैया से, जसोदा से, हे जसोदा, अहाँ के बेटा की केलक? परसू के बात सुनू, परसू हमर पति के जन्मदिन रहा। बाबा कनी उजरा गमछा वाला के एक हाथ कनी दो दियो तो, ओहि उजरा गमछा वाला के। कहै छथिन एकटा ब्रज गोपी, हे जसोदा, परसू खन हमर पति के बर्थडे रहे, जन्मदिन, बाजार से 56 भोग अनलहुं जे पति के जन्मदिन छी, भगवान के भोग लगा। हे जसोदा, अहाँ के लाला आयल और की कहिए जे भगवान के बाद में भोग लगते, पहिने हमर भोग लगाओ। अहाँ के लाला के डांट के भगा देलहुं। हे जसोदा, अहाँ के लाला के जे डंटलहुं तऽ खिसिया के हमरा की धमकी देलक? हमरा 56 भोग खाय के शौक नहीं यऽ, दुनू प्राणी 56 भोग खा लेब, लेकिन राति में दुनू प्राणी के 56 भोग निकालब। धमकी दऽ कऽ तऽ चलि गेल। हमरा डर होइ छलै, हे जसोदा, अहाँके बेटा धमकी देने यऽ, की करत नहि करत। अहूँ बेटा लेल 56 भोग राखि देने रहू। दुनू प्राणी जखन घर में सुतल रहो, अहाँके बेटा घर में कोन बाट घुसि गेल पतो नहीं चलल। पहिने तऽ 56 भोग खा लेलक, फिर जखन घोर नींद में दुनू प्राणी हम सुतल रहौ, हमर पति के टीक छै एक एक हाथ का, हमर पति के टीक, महिला के तऽ केस हेबे करै छै, हमर पति के टीक और हमर केस दुनू के पकड़ के ठीक कऽ रहल से कोना के ठीक, दुनू के केस पकड़ के पलंग में बनि रहल यऽ। राति में हमर पति के प्यास लगलनि, पति कहै छथिन जे कनि के जल पियो। जखन पति के जल दै ले उठै छी तऽ पति के टीक खिंचै छै। पति कहै छै हमर टीक किया खिंचै छी? पति उम्हर खिंचैया, हम उम्हर खिंचै छी। पति एक चाट मारलक, हमर टीक किया खिंचै छी? उम्हर से हम मारै छी। तखन अहाँके लाला की बैस के कहैया, भाभी जी 56 भोग मिठगर लागल ने? केहन छै 56 भोग? दुए प्राणी खाओ ने, अहिना लागल। हे जसोदा, ई मात पूरा केस जे देखै छियै उड़ल, अहीं के बेटा के कारण। पति उम्हर खींचै छला, हम इम्हर खींचै छला। ई बात सुन के जसोदो मैया के हंसी आबि गेलै। एकटा गोपी की शिकायत कर रहल छथिन? हे जसोदा, हमरा घर में हर पूर्णिमा के सत्यनारायण भगवान के पूजा होइ छै। हम चौका लगा देने रहिए सत्यनारायण भगवान के लेल, पूजा के सामान रख देने रहिए, खाली पंडीजी नहीं आयल रहे। अहाँ के बेटा हुलकी मार के देख लेलक आ 5टा कुत्ता के पिल्ला पकड़ लेलक और जाकर सत्यनारायण भगवान वाला चौका पर बैसा देलक। और की कहैया, भाभी जी सत्यनारायण भगवान आबि गेल। हे भाभी जी, सत्यनारायण भगवान आबि गेल, आरती कऽ लिअ, आब आरती करू जल्दी से। जखने हम घर से निकललहुँ, कोन सत्यनारायण भगवान छै? सत्यनारायण भगवान का दर्शन तो नहीं भेल, लेकिन स्वान भगवान कुत्ता के दर्शन जरूर भेल। आप देखलहुँ जे कुत्ता के चौका पर एकटा कुत्ता के इम्हर भगेबै छियै तऽ दोसर घर में घुसैया, सब चीज में मुंह दऽ देलक, पूजा नहीं हेबऽ देलक। एकटा गोपी कहै छथिन, हे जसोदा, हमरा घर में 108टा साधु के निमंत्रण रहा। हमरा घर में एकटा एहन मटकी छै जाहिमे पूरा 2 क्विंटल दही एक बेर में जमायल जाइ छै। ओहि मटकी में हम दही जमेने रहौं, सबके नोत देने रहिए, अहाँ बेटा के नोत देने बिसरि गेलहुँ। अहाँके बेटा घर से दही के मटकी जे रहे, 5-7 आदमी मिलके उठा के लऽ के चलि गेल आ गाम के बाहर पीपर गाछ के ऊपर ओ दही मटकी के टांग देलक। अब 50 हाथ का बांस लऽ कऽ ओहि दही मटकी के नीचा से फोड़ि देलक। ओ मटकी में से दही नीचा खसल लागल, आधा मुंह में आधा गाल में लगेबै छलै। सब साधु हमरा घर में आयल भोजन करे ले, पत्ता लग गेलै, चूड़ा पड़ि गेलै, दही घर में जाइ छी आनै लेल तऽ दही तऽ छैहे नहि। जा रे, एकने घर में दही देखने रहिए तऽ दही की भऽ गेलै? सब साधु खाय लए बैसल छै, घर में से दही गायब छै। तखन एकटा साधु कहै छै, दही तऽ फांसी पर टांगल यऽ पीपर गाछ में, कतऽ भेटल? जाकऽ देखै छियै जे उतारि लेबै, मटकी टांगल है, ताबे तऽ दही सबटा नीचा खसि पड़ल ठोपे टोपे। हमर साधु के भोजन नहीं है बदला अहाँ के बेटा। ई बात सुन के मैया जसोदा के सेहो हंसी आबि गेलै। जसोदा भगवान के कान पकड़ लेलखिन और कह छथिन, क्यों रे छोरा, ये गोपी सब सही करी का? भगवान कह छथिन, मैया मैं तेरी सौगंध खा के कह रही हूं, मैं या को जानू ना। अरे मैया, हम अहाँ के शपथ खाई छियै, गोपी के नहीं चिन्है छी। इनको पतियारो ना कर, यो तस्कर में शाह, चोर नाम मेरो धरो, मेरो न हो न दियो गो ब्याह। अरे मैया, आई गोपी के बात में नहीं हो, ये हमरा चोर कह रहल यऽ और बदनाम कऽ रहल यऽ चोर कह के। जे लोग बुझे जे नंद के लाला चोर छे, चोर से कहे कि वो विवाह नहीं कर दे अपने को ले। मैया भगवान के कान पकड़ने जतीन है, भगवान थर थर कांपी जतीन जसोदा के आंचल में। मैया कह जतीन, जो जो बड़ो होते जाए बिगड़ तो ही जाए, कहा जरूरत चोरी करवो की, हमारो घर कितनो गाय, 9 लाख गाय तेरे नंद बाबा के, नित नयो माखन होई। कौन जरूरी छे चोरी करे? भगवान के छथिन, मैया हम चोरी नहीं केलहुं, जबरदस्ती ई गोपी हमरा मुख में लगा देलक। मैया जसोदा कहलखिन, आइ के बाद यदि तोहर शिकायत सुनबो त तोरा उखड़ से बांधि देबो। गोपी सब जाय लगलखिन त गोपी के बाहर जाके भगवान कही छथिन जे मैया के शिकायत कऽ लेलहुं ने, मैया हमरा की केलक? कन्हैया के बात सुन के गोपी कहलखिन, आब चोरी करे ला आब, रंगा हाथ पकड़ के मैया लग लऽ के जाब। भगवान कहलखिन, हम अहाँ के वचन दै छी, आइ अहीं घर में चोरी करे ला आब, हिम्मत हैत तऽ पकड़ ले। गोपी कहै छथिन, हाँ कन्हैया आइ हम पकड़ के देखायब अहाँ। गोपी की केलखिन, माखन के मटकी के बाहर निकल के रख देलखिन, झाड़ी में छुप गेलखिन। भगवान पहिने अपना नहीं गेल, कहलखिन पकड़ायब तो अपना थोड़ी पकड़ायब, सखा पकड़ायब। भगवान के सखा जाकऽ माखन खायल। भगवान सोचलखिन जखन सखा नहीं पकड़ायल तो हम कतऽ से पकड़ायब। भगवान जे गेलखिन मटकी में हाथ देलखिन तऽ मटकीए में हाथ फंसि गेलै। आब जाबे छोड़ेबै छथिन ताबे गोपी दौड़ के एलनि, पकड़ लेलकनि। गोपी कहलखिन, कन्हैया हम कहने रहो ने आए हम पकड़ ले, आइ पकड़ लेलहुँ ने, आइ चलू मैया लग शिकायत करब। भगवान के छथिन, ए गोपी की बजै छी अहाँ, बड़बड़ा रहल छी, नींद तिंद में छी? हैं, ई अहाँके घर छी? हमर घर में आबि कऽ हमरे डटै छी? गोपी कहलखिन, बार एक ते चोरी ऊपर से सीना जोरी, हमर घर का अपन घर, ई कहिया से? कनी देखियो तो ककर घर छियै। भगवान कहै छथिन, ओ राति में सुतल नहीं रहिए ने हम, ताहि लऽ कऽ अपन घर के बदला अहाँ घर आबि गेलहुँ। छोड़ि दिअ, काल्हि से नहि आयब। गोपी कहलखिन छोड़ब तऽ नहि, आइ अहिना मैया लग पकड़ि कऽ नेने जाइ छी। गोपी जे पकड़ि कऽ लऽ कऽ जाय लगलखिन तऽ भगवान सोचला आइ तऽ फँसि गेल छी, आब कोना बचब, आइ बड़ा फसान में फसल छी। मैया की कहब, जखन गोपी भगवान के हाथ पकड़ के जाइ छलखिन मैया के पास लऽ कऽ, भगवान कहै छथिन ओहि गोपी के, ए गोपी कनियो लाज विचार नहि छ, कहत बीच बाजार में हमर हाथ पकड़ के जाइ छ, लोग देखता तऽ की कहते, फलना के पुतो फलना के छौड़ा के हाथ पकड़ के घूमै छलै, या तऽ हाथ हमर छोड़ि दे नहीं तऽ घूंघट कऽ ले। गोपी कहलखिन कन्हैया अहाँ चलाक तऽ बहुत छी, हाथ छोड़ि देब अहाँके भागि जायब, हाथ तऽ नहि छोड़ब, लिअ हम घूंघट कऽ लै छी। गोपी घूंघट कऽ लेलखिन। सामने से ओहि गोपी के दियर अबै छलै, कृष्ण के चोर मंडली में ओहि गोपी के देवरो शामिल रहे। चोर के भाषा चोरे जनै छै। भगवान इशारा इशारा में गोपी के दियर के कहलखिन जाय तऽ हमरा फंसा देली और माखन तू खेला, पीछा आबि जा। पीछा लागि गेलै ओहि गोपी के दियर कन्हैया के पीछा। कन्हैया ओहि गोपी के कहै छथिन रास्ता में बात में बहला रहल छथिन, अहाँ हमर हाथ पकड़लहुँ ने, हमर हाथ में दर्द होइए, चलू मैया से हम शिकायत करब जे हमर हाथ में एना कऽ मारलक, हमरा ई हाथ में आब दर्द भऽ रहल यऽ। गोपी कहलखिन कन्हैया मैया के नहीं कहबै, लो दोसर हाथ पकड़ लै छी। भगवान दोसर अपन हाथ नहीं दऽ कऽ ओहि गोपी के दियर के हाथ पकड़ा देलखिन और अपना भागि गेलखिन। मैया के पास एलखिन, मैया जल्दी खाइ लो, खाइ लए बैस गेला। ताबे में ओ गोपी अपना देवर का हाथ पकड़ने जसोदा के पास एलखिन। ए जसोदा, जसोदा, एतेक दिन कहै छलहुँ तऽ विश्वास नहि होइ छलै ने अहाँके बेटा चोरी करैया, आइ अहाँके बेटा के हाथ पकड़ि के अनने छी, देखियौ अहाँके बेटा के करतै। जसोदा घर से निकलखिन, हे गोपी सपना देखै छ या पागल भऽ गेल, हमर बेटा तऽ माखन रोटी खाइया, कनि ई घूंघट उठा ला तऽ देखक तऽ ककर हाथ पकड़ने छ। जखने जसोदा ई गोपी के घूंघट हटेलखिन, गोपी जे देखलखिन अपन देवर का हाथ, कहै छथिन ई की भेलै? कहै छथिन जसोदा मैया हम सत्य कहै छी, हम तऽ अहींके बेटाके हाथ पकड़ने रहो, हमरा नहि पता यऽ ई कतऽ सब ई चमत्कार भऽ रहल छै, जरूर अहाँके बेटा किछु जनैया जादू टोना। भगवान घर से निकले कहलखिन, कहै छथिन मैया अहाँ हमरा बात पर विश्वास नहीं करै छलहुँ, आइ देखलियै ने एहि गोपी के देवर चोर, एहि गोपी के पति चोर, एकर खानदान चोर, और हमरा ई चोर कह के बदनाम करैया, भगो एकरा घर से जल्दी। गोपी के भगा देलखिन। गोपी जखने बाहर एलखिन, भगवान कहै छथिन कऽ लेलहुँ ने शिकायत मैया से, हैं सुनि लिया, हमरा परीक्षा लेके कोशिश नहीं करब, आइ परीक्षा में तऽ फेल भऽ गेलहुँ, आइ परीक्षा लेके कोशिश केलहुँ तऽ आइ देवर का हाथ पकड़ा देलहुँ, आब जे परीक्षा लेके कोशिश करब तऽ कोनो दिन अपन पति का हाथ पकड़ा देब जे लोग बुझत अहाँके बड़ो चोर छी। गोपी सब संगे एक से एक लीला केला है भगवान। मैया जसोदा कहलखिन आब उखड़ि से बनाबऽ अहाँके शिकायत हैत। एकदा कडामानस्तै रामाद्य गोपदारका कृष्णो मृदं भक्षितवानिति मात्रेण वेदना। रमने तले टयो नहीं कियो न जमुना पान, रे मन तू समझा नहीं ब्रज की तत्व महान। आइ कन्हैया खेलाइत खेलाइत गेलखिन ब्रह्मांड घाट में। ब्रह्मांड घाट में जाकर माटि के घर बनेलखिन, माटि के दालि, माटि के भात, माटि के पूरी, माटि के कचरी। आहा बाबा मन कऽ रहल छै, पानि अबै छै, किछु तऽ छै इहो नहि जे दऽ दी। नहि बाबा कछु ना। जखन माटि के सब चीज भगवान बनबै छलखिन तऽ एकटा माटी के गोला हाथ में लेलखिन और मुंह में लऽ लेलखिन। कृष्णो मृदम भक्षितवान। एकटा सखा जाके जसोदा के शिकायत केलखिन, जसोदा अहाँ के लाला माटि खेलक। जसोदा कहलखिन कन्हैया अहाँ माटि खेलहुँ, अहाँके सखा कहैया जल्दी बाजू नहीं तऽ शिकायत करब। भगवान कहै छथिन नाहम भक्षितवानम सर्वे मिथ्याभिशंसिना यदि सत्र गिरस्तर्हि समक्षम पश्य मे मुखम। मैया हम माटी नहीं खेलहुँ, यदि अहाँके भरोसा नहीं है अपन लाला पर तो हमर मुंह देख लिया। जखने जसोदा कहलखिन अपन मुंह खोलू तो भगवान के मुखमंडल में ब्रह्मांड में जे 14 प्रकार के लोक छनि कृष्ण के मुख में, मृत लोक में जे 9 प्रकार के वर्ष छनि कृष्ण के मुंह में, 84 कोस के ब्रजभूमि कृष्ण के मुख में, जसोदा के महल कृष्ण के मुख में, ई जे देखलखिन जसोदा, जसोदा के तो होश उड़ि गेलनि। बड़ा देर के बाद होश एलनि तऽ कहै छथिन कन्हैया अहाँ मुँह में की देखलहुँ? भगवान कहै छथिन हमरा मुँह में की देखब, किछो नहि। देखियौ तऽ फेरसँ दोबारा जे पुत्र के भाव में देखलखिन, वैष्णवीं वयत तनोन्मायाम पुत्र स्नेहमयीं विभुम। जखन पुत्र के स्नेह में देखलखिन जसोदा त भगवान के मुखमंडल में किछो नहीं। ई कथी छियै? यह प्रेम छियै। बिना प्रेम न रीझे नटवर नंद किशोर। हे झुकनी देवी है आगा पैर नाच में आके बैठियो, आगे पैर फैला करके सोना शुरू कर दिए, यहीं से मारेंगे कपार फोड़ देंगे। बोले वृंदावन बिहारी लाल को। दीपावली के पावन सुंदर समय भेल। मैया के घर में बहुत सारा काम रही छलनि। मैया के दास दासी बाहर के काज करै छलै। देखियौ लोक के पैसा भऽ जाइ छै ने बेसी तऽ बच्चो के खेलेबै वाला एकटा नौकर राखि लै छै। ध्यान देबै, बड पैसा भऽ जाइ छै तऽ दूधो पियबै लेल एगो नौकर राखि लै छै। जोगे अभागिन, यदि तू अपना हाथ से अपन बेटा के दूध नहीं पिएला, अपना हाथ से नहलेला नहीं, ओकर लालन पालन नहीं केला, तो ओ बेटा तोहर लालन पालन कतऽ से करतो? यदि आए बचपन में अहाँ दोसर के भरोसे अपन बच्चा के नहीं छोड़तिए, अपन बच्चा के लालन पालन अहाँ केने रहितिए अपना हाथ से, तखने ने वो बच्चा अहूँ के लालन पालन करत। ताहि हेतु बच्चा के मातृ दूध ही पिलाना चाहिए। जे बच्चा माय के दूधे नहीं पिलके ओ की माय के सुख दो सकैया। जसोदा के हजारों दास दासी नौकर रहें, लेकिन कन्हैया के काज कोनो नौकर से नहीं करे छै। कन्हैया के लिए दूध पिए नहीं, सुते नहीं, श्रृंगार के नहीं अपना हाथ। आइ जसोदा भगवान के श्रृंगार को के सुता दिलखिन और चूल्हा पर दूध चढ़ा दिलखिन और माखन में मथे लए बैस गेलखिन। घृत्वा दधि मंथानम नयसे धत प्रतिवा पर प्रीतिमावहन। जखने माखन मती छलखिन तब भगवान सुति के उठलखिन। मैया मोय भूख लगो है, हमरा माखन चाहिए। मैया कहलखिन निकाल देने तखन ने देबो। भगवान कहै छथिन नहीं, एखने हमरा चाही एही मटकी से। मैया जसोदा कहलखिन माखन चाही लग मैया, देखी तो ऊपर कथी छिए, ई चंदा लेमा। आप भगवान माखन बिसरि गेलखिन, आब कहै छथिन हमरा चंदा चाही। मैया जसोदा एकटा परात में जल भरि के रख देलखिन बर्तन में, ओहिमे चांद के चिन्ह बनि गेलै। भगवान जे ओ चंदा के पकड़े लए गेलखिन, ओ जल नीचा खसि पड़लै। भगवान कहै छथिन या चंदा नहीं लूंगो वा चंदा। आब कहै छथिन चंदा दे। जसोदा कहलखिन माखन निकाले दे तखन ओ चंदा आनि दे। भगवान निहोरा करै छथिन, चंद्र खिलौना लइहो मोरी मैया, चंद्र खिलौना लइहो री मैया, चंद्र खिलौना। ओए शुर भी को पाया पान न करी हो, शुर भी को पाया पान न करी हो, बेनी सिर न गुथया मोरी मैया, चंद्र खिलौना ले मोरी मोरे मैया, चंद्र खिलौना लयो मोरी मैया, चंद्र खिलौना लयो मोरी मैया, चंद्र खिलौना लयो मोरी मैया, चंद्र खिलौना लय दे मोरी मैया, चंद्र खिलौना, चंद्र खिलौना, चंद्र खिलौना। मैया चंदा दिया, यदि चंदा नहीं देबै ना तो हम कहियो सुरभि गाय के दूध नहीं पी। हमरा बालमे जे फूल लगा दै छियै, श्रृंगार कऽ दै छियै, नहि सजाउ। मैया जसोदा कहलखिन, दूध नहि पीमा तऽ हमर की लेमा, अपने तोहर पेट पीठ में जाके चिपक जेतौ। आ बाल में फूल लगा दै छियौ, श्रृंगार कऽ दै छियौ, सुंदर बनेले। यदि नहि लगा देबो, नहि सजा देबो तऽ अपने कारी लगमा, लोग की कहतो, कारी करिया। कहै छथिन बुढ़िया, चंदा नहीं दे तो कान खोल के सुन ले, अब पंचायत पैसा दे, पंचायत में कहब हम जसोदा के बेटा नहीं छी। जसोदा कहै छथिन, लाला तो को मेरो नजर ना लगे, अहाँ के चंदो से सुंदर, माखनों से कोमल, अहाँ लेल हम बहु आनि दै छी। बाजू, अहाँ के बहु चाही? आब भगवान चंदा बिसरि गेलखिन, माखन बिसरि गेलखिन। आब की कहै छथिन? आब कथी लेब? आब कथी मंगै छथिन भगवान? कथी? बहु। अहूँ के चाही बौआ? हैं, चाही ना? हाँ, कनी दिन पढ़ि लिअ तखन लेब। ताबे कुर्सी पर जे बैसल छै तकरा सबके हेबऽ दियौ, ओहिके बाद अहाँ लेब। मैया जसोदा पुछलखिन भगवान से, कन्हैया केहन बहू ले बता दिअ, यदि अहाँके बहू चाही तऽ केहन बहू ले? भगवान कहलखिन, मैया एहन बहू आनि दिअ जे हमर हाथ पकड़ि कऽ कमला कात में गाय चराबै लेल जाय। एहन बहू आनि दिअ जे हमर हाथ पकड़ि कऽ गैया चराबै लेल जाय। हाँ, मेला घूमऽ जाय, आ मेला में कहीं भीड़ बेसी हेतै तऽ ओ बहू के जेबियो में राखि सकै छी। तेहन बहू आनि दिअ जे जेबी में ऐंठ जाय। मैया जे सौदा एकटा गुड़िया बना के दऽ देलखिन हाथ में, कन्हैया लिया अपन बहू। भगवान कहलखिन, अरे बहू, अरे बहू, अहाँ कतेक सुंदर छी बहू, बड़ा सुंदर लगै छी। बाजू ने बहू, हम काना लागब, नहीं बजब तऽ बाजू ने। अब गुड़िया कहूँ बजे? भगवान के जतिन, मैया कतऽ से ई बहू के उठा कऽ आनि लेलहुँ, नाक मुँह फूले नहीं या हमरा से किछु बाते नहीं करिए। जसोदा कहलखिन, लाला आइ काल्हि के जे बहू होइ छथिन ओ बिना नेक लेने नहि बजै छथिन। भगवान कहै छथिन, बहू कथी चाही अहाँके, बाजू ने। जखन नहि बजलखिन तऽ ओहि गुड़िया के पकड़ि के मोचड़ि के मैया ऊपर पटक दे, फेंक देलखिन, ले मैया अपन बहू अपना संभाल। खिसिया गेलखिन। खिसिया के भगवान जा लगल। मैया जसोदा कोरा में लेलखिन कन्हैया, कोरा में लऽ कऽ लाला के, कन्हैया के खेलेबऽ लगलखिन मैया, बौआ अहाँ चिंता नहीं करू। चूल्हा पर में दूध चढ़ल रहे, आगि के ताव से वो दूध उफन गेलै, बाहर फेंक देलकै। कोरा में छै भगवान कन्हैया छथिन, कोरा में से कन्हैया के जसोदा उतार के रख देलखिन आ दूध देख जे चलि गेलखिन। भगवान के छथिन, मैया बुढ़िया आइ समझ गेलहुँ हम, तोरा पूत प्यारा नहीं छो, तोरा दूध दूध प्यारा छौ, तू दूध के भूखल छा पूत लेने। ई बुढ़िया चलि गेलै हौ, है चल चल गेलै बुढ़िया। नहीं गेलै है, नहीं नहीं गेलै तो चलि गेलै तो उठा के फेंक दह कमला का। भगवान खिसिया गेलखिन। जसोदा के दादी के समय के मटकी रहे, ओहि मटकी पर बड़का पत्थर फेंकलखिन, मटकी गेलै फूटि। भगवान कहै छथिन मटकी फूटि गेलै, आब मैया हमरा मार, आब की करबै? आँखि में आंसू तो अबै नहि छै, कनबै कोना? ओहि समय भिक्स नहि रहे कि बाबा। पीतवा मिश्रा से मुंह में से थूक निकालि कऽ आँखि में लगा लेलखिन आ कान जसोदा जे देखलखिन मटकी फूटल, जसोदा आश्चर्य लगलै जे कोरा में से उतारि देलियनि तऽ मटकी फोड़ि देलखिन। यदि हिनका छोड़ि देबनि तऽ और बड़ा गलती कऽ सकैया। आइ तऽ एकरा उखड़ि से जरूर बान्हब हम, आइ नहि छोड़ब। भगवान उखड़ि के पीछा नुका गेल छथिन, कनै छथिन। मैया एलखिन, आओ कन्हैया आओ, आज आओ। भगवान के यदि नहीं आ मारो, मैया कहलखिन नहीं नहीं, अहाँके मारब नहीं, अहाँके आरती उतारब, लग में आओ, आओ। मैया के बात में आबि गेलखिन भगवान। जखने एलखिन मैया हाथ पकड़ लेलखिन, कहलखिन आब तोरा बढ़िया से आरती करबो, रुक, आइ तोरा उखड़ से बनबो। उखड़ से जे बन्ह लगलखिन, दू आंगुर रस्सी कम पड़ि गेलै। फेर रस्सी जोड़लखिन, फेर दुए आंगुर घटलै। तेसर बेर बन्हलखिन, फेर दू। किया? अनिमा महिमा द्वारा भगवान के छोटा बड़ा भऽ रहल छै। एतऽ दूगो शक्ति छै, एकटा मातृ शक्ति, एकटा ईश्वर शक्ति, तें दुई अंगुरी घटै छै। मातृ शक्ति छियै माय बेटा के प्रेम। बेटा यदि शराबियो रहए, कतबू खराब रहए, माय यदि बेटा के बन्है छै, मारै छै, तऽ माय के हृदय कांपै छै। पागलो बेटा छै नहीं तो माय के लेल बड़ा प्यारा छै, कोना मारबै? तऽ जसोदा बनहत तऽ चाहै छथिन, लेकिन हृदय नहीं कहि रहल छै मान, हृदय कांपि रहल छै, तें एक उंगली घटलै। दोसर ईश्वर शक्ति, भगवान तऽ संसार के बंधन में रखने छथिन, ते भगवान के बंधन में डालि सकैया, तें दोसर उंगली घटलै। मैया पसीना से लथपथ भऽ गेलखिन, अंत में छोड़ि देलखिन। भगवान स्वयं बन्हा गेला। जसोदा मैया के दुआरि पर दूटा गाछ छै, हेलो, एकटा यमलार्जुन के हेलो, और एकटा अशोक के। ई दुनू के छथिन? ई दोनों महापुरुष कुबेर के पुत्र छथिन। नारद जी के अपमान केने रहथिन तऽ नारद जी श्राप देने रहनि, जाओ अहाँ के वृक्ष में जन्म लेबऽ पड़त। आइ कन्हैया गेलखिन हँ, दुनू वृक्ष में हाथ लगा देलखिन, दुनू वृक्ष खसि पड़ले। हेलो हेलो, ओहिमे से दूटा महापुरुष निकलले, भगवान के स्तुति केलनि। वाणी गुणानुकथने श्रवणो कथायं हस्तै च कर्मसु मनस्तव पादयोर्न स्मृतिं शिरस्तव निवास जगत प्रमाणै दृष्टिं शतां दर्शने सुभवतनूना। हे प्रभु, वाणी अहाँके गुणगान करे, ई शरीर अहाँके सेवा में लगा, मस्तक झुकल रहे, हमरा स्वर्ग वैकुंठ नहीं चाहिए। ओ दुनू महापुरुष चलि गेलखिन। जसोदा कही छथिन, ऐ गोकुल में हमर बेटा के मारे ले बाल बाल कोनो राक्षस अबैया, आब एहि गोकुल में नहीं रहब, रोज उत्पात भऽ रहल यऽ, आब एहि गोकुल के छोड़ि दै छी। नंद बाबा के भाय उपनंद वृंदावन में रहै छथिन। वृंदावन, निधिवन, बेलवन, कामवन, तालवन, मधुबन, ई सब बड़ा सुंदर जगह छै। वृंदावन में आय आबि रहल छथिन भगवान के लऽ के जसोदा। गोकुल में ओतेक संपत्ति रहे, सब छोड़ देलखिन। वृंदवनम वृंदावनम नाम पसव्यम नवकाननम गोप गापि गवाम सेव्यम पुण्यारित्रं विरोधम। एहन जे सुंदर वन छै, वृंदा मतलब तुलसी, वन मतलब जंगल। जे तुलसी के वन हुआ ओकरा वृंदावन कहल जाइ छै। के सब चाहे छियै तारापट्टी वृंदावन बनि जाइ छै? कनि हाथ उठाउ तऽ। जकरा मन में पाप हैत से नहीं हाथ उठाब। जकरा सबके तार अपना गाम से दुश्मनी है सेहो नहीं हाथ उठाब। अब बाबा जे ओढ़ना तर में लुंगी वाला उजरा ओढ़ना में हाथ घुसिएने छियै, कोनो कष्ट हमरा से? हाथ ऊपर कऽ लिअ। हाँ, लाठी अहाँके बगल वाला देलक, आबो तऽ उठाओ, पड़ोसी कहिया। बोलिए पावन तारापटी वृंदावन धाम की। वृंदावन ओहो बन जाइए जतऽ राधे कृष्ण के भक्त हुआ, भक्त वृंद के निवास स्थान के वृंदावन कहल गेलै। तऽ अहाँ सब राधे नाम के दीवाना छियै कि नहि? हो वृंदावन हो तारापटी, हो तारापटी गाम महान, जपे जा राधे राधे। वृंदावन धाम महान, जपे जा राधे राधे, जपे जा राधे राधे, जपे जा राधे राधे। हे जपे जा राधे राधे, जपे जा राधे राधे, श्री राधे। बजे जा राधे राधे, बजे जा राधे राधे। ऐसे नहीं, ताली। सभी हाथ उठा के। जकरा गाम से प्रेम हुआ, ओ ताली बजा के अपने अपारे अपारे रटे जा और राधे राधे। और राधे राधे जपे की है। धाम अपारे अपारे रटे जा राधे राधे। मार दूंगा। राधे राधे जपे तऽ की हेतै? एहि तारापट्टी में के हेतै? भगवान। हो राधे राधे, ओ राधे राधे जपो चलो आएंगे बिहारी। राधे राधे, राधे राधे जपो चले आएंगे बिहारी, आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी, आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी, राधे राधे। राधे राधे जपो चलो आएंगे बिहारी, राधे राधे चलो जप आएंगे बिहारी, राधे राधे जपो चलो आएंगे बिहारी, राधे राधे जपो चलो आएंगे बिहारी, आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी, आएंगे बिहारी चलो आएंगे बिहारी। राधे राधे, जय श्री राधे। ऐ केओ बीमार पड़ि गेल छ जे हाथ नहि उठबै छ? हैं? या खाली छठिए मैया या चौठिए चांद बेर में हाथ उठेब? जय हो। या ककरो काल्हि पढ़ाई बेर में हाथ उठेब? नहीं तो भगवान लेल हाथ उठाबो। हो राधे राधे, जय हो। राधे राधे जपो चलो आएंगे बिहारी, राधे राधे जपो चले आएंगे बिहारी, राधे राधे जपो चले आएंगे बिहारी, राधे राधे जपो चलो आएंगे बिहारी, राधे राधे जपो चलो आएंगे बिहारी। जय जय का भयो? साउंड वाले भैया स्टैंड में दो, मांगो ना या ना तुमको। बहुत पिटे करूंगा तो। राधे। प्रेम की पिपास देख देख निज प्रेमियों को, प्रेम का समुद्र सीमा तोड़ के बहाया है। भावुक रसीले जन निराश न होंगे अब, कामना की पूर्ति हेतु कल्पतरु लगाया है। चिंतामणि जरीत चारू चादर बिछा ही जहां, भ्रांति प्रतिभ्रांति कुंज कुंज से सजाया है। भारत के भूषण तीनों लोकों का, अरे भक्तों के वास के लिए मैंने तारापटी को वृंदावन बनाया है। भक्तों के पास के लिए इस तारापटी को वृंदावन बनाया है। बोलिए तारापटी वृंदावन धाम की।